हमरा 7 साल पहिले केस कयने रहे। हमरा कहलकै केस उठा लै लए, हम नहि उठेलियै। तऽ उएह केस कयने रहे, कहलकै नहि उठेबही हमे तऽ हमरा 2 लाख रुपैआ ला। हम नहि देलियै। हम काम पर से भवन टोली से आबैत रहियै 12:30 बजे दिन के, तऽ हमरा पकड़ि के मारलक। बड मारि मारै छै। के सब मारलक? भोला चौपाल, हिन्दू देवी, अमन चौपाल। हमरा गुप्ता अथी पार्टनरशिप पर मारलक, पेट में बड़ा ऑपरेशन करेने छी, ओतो बहुत मारि मारलक। 100 आदमी देखे वाला कोई नहीं बचेलक। कहलकै नेता छियै, एकरा से के टक्कर लेतै। 4 बेर पंचायत बैठेलहुँ, ओहिमे कोई निर्णय हमरा नहि दैया। आ हमर घर बिकबा देलक, जमीन बिकबा देलक, आ मारि पीट के आ उल्टे केस डालि दैया हमरा पर। हमरा कोई सहायता नहि मिलैया। अखन थाना में आवेदन देलियै? हाँ, थाना में आवेदन देलियै, पुलिस 2 बेर एलै, पूछ के गेलै। तऽ पुलिस पर भरोसा यऽ कि अहाँके इंसाफ भेटत? पुलिस पर भरोसा छै से हमरा इंसाफ मिलबे करतै। जे सब मारलक, की सब नाम छै ओकर? भोला चौपाल, अमन चौपाल, हिन्दू देवी आ सुमित चौपाल। कोन चीज से मारलक? लात गुस्सा। की कहै छला अमन चौपाल? की कहै छला अहाँके? अमन चौपाल कहलकै कि हमे से जान से तोरा मारि देबो, ने तऽ 2 लाख रुपया ला, तोरा बेटा के मारि देबो दुनू को। 2 लाख रुपया कोन चीज के मांगैया? केस उठबै के लिए। कोन केस छलै? ओ केस आरोप लगलकै हमरा जमाय पर, रेप केस, मर्डर केस, झूठा के पट्टी बान्हि के थाना में, आ थाना से कोर्ट गेलै, तारीख करै छै, कहै छै तू तारीख नहि करबी। कोर्ट में भी हमरा गारि देलकै 2 दिना। 12 तारीख के तारीख रहे आ 13 तारीख के मारलकै। 3 बजे पुलिस 14 तारीख के एलै, फेर 5 बजे फेर मारलकै हमरा। अखन पुलिस से की मांग करै छियै अहाँ? पुलिस से मांग करे छै से अभी हमरा जमाय ने रेप ने मर्डर केलकै, तऽ ओकरा झूठा केस में तुरंत पकड़ के लए गेलै, तुरंत कागज बाद में बनले। आ हमरा सब चीज साबुत देते हुए, हर चीज देते हुए अभी ओकरा कुछ भी नहीं केलकै, एना नहि ओकरा परक पकड़लकै, एना पूछ पाछ खाली करै छै। पुलिस से की मांग करै छियै? पुलिस से मांग करै छियै हमरा से मान इंसाफ दिया दे, हमरा इंसाफ दिया दे। आ हमरा अथी करवा के, हमरा कब तक हम मारि खायब एहि लोग से? हम अखन ई सब की धमकी दैया अहाँके? हमरा धमकी दै छै से ककरो न बोलबी, हमरा पर केस करबी, हम मारली हन तऽ जान से सब बाल बच्चा के तोरो मारि देबो, दुनू बेटा के कहै छै मारि देबो। अमन चौपाल। अखन अहाँके भाई होइया, डर यऽ? हाँ, अभी डर भए रहल छै हमरा, बहुत डर छै, हम घर से नहि निकलि रहल छी। की नाम छै अहाँके? बुच्ची देवी। पति के नाम? रविंदर चौपाल। गाँव? आसी।